मिथिला समाचार ऑन the लाइव। आइ जे छै से भारतमे लोकसभाके महापर्वके आइ अंतिम दिन छलै। प्रचारके साँझ बजे 5 बजे संध्याकालीन पूरा प्रचार थमि गेल। प्रचार थमलाके बावजूद जे छै से किछु 2 गो 3 गो पॉइंट पर हमसब बात करै छी जे काफी तेजस्वी यादवके हेलीकॉप्टर के थमि गेलै रफ्तार, आ प्लस मोदी जी छै से अहाँके कन्याकुमारी दिसन जा रहल छै रेस्टमे। तऽ आखिर एहिपर बहुत सारा टिप्पणी छै। प्लस नीतीश कुमार, जे नीतीश कुमारके बदौलत बीजेपी लगातार अहाँके जे छै से जे नीतीश कुमारके बदौलत अहाँके बीजेपी एहिठमा आयल रहै अपन सरकार बनबैके लेल, आखिर जे छै से बिहारमे की हेतै। तऽ एग्जिट पोल तऽ हमसब 1 तारीखके बाद कहब, कियाकि अखन आचार संहिताके नियमके अनुसार जे छै से हमसब अहाँके एग्जिट पोल नहि कहि सकै छी। लेकिन जे छै से 2 गो 4 गो पॉइंट पर हमसब बात करब, जे पॉइंट कहै छै से अहाँके फ्लैश जे छै से अहाँके जे पर अहाँ डिस्कस कऽ सकै छी, तऽ ओहिपर हम बारी बारीसँ बात करब। पहला नंबर चीज जे छै से अहाँके जे पहला नंबर चीज जे छै अहाँके काराकाटसँ स्टार्ट करै छी। बिहारके अहाँके 8 गो लोकसभाके कैंपेन थमि गेलै 1 तारीखके। काराकाट, बक्सर, आरा, अहाँके जहानाबाद, मगध संगे जे छै से नालंदा, नीतीश कुमारके गढ़ नालंदा, जहानाबाद, पाटलिपुत्र, पटना साहेब अहाँके संगे संगे जे छै से समाप्त भऽ गेलै 8 गो लोकसभा सीटके। एहिके ई जे गढ़ छै अहाँके बीजेपी के गढ़ मानल जाइ छै, कियाकि एहिठमा जे छै से नालंदा से जे प्रत्याशी छथिन जेडीयू के कद्दावर नेता छथिन। लेकिन 2 गो 3 गो सीट जे छै से अहाँके जहानाबाद त्रिकोणीय मुकाबलाके सम्भावना छै, और अहाँके प्लस काराकाटमे पवन सिंह प्लस अहाँके के जे एपिसोड चलै लगातार पवन सिंह के अगेंस्टमे जे चललै अहाँके राजनाथ सिंह, रक्षा मंत्री सेहो एलथि, अमित शाह, राजनाथ सिंह, योगी प्लस मोदी पीएम, तऽ एगो पवन सिंह के टक्कर के लेल पूरा अहाँके एनडीए गठबंधन आबि गेलै। प्लस पाटलिपुत्रा पर यदि बात करी, रामकृपाल यादव वर्सेस अहाँके लालू यादव के पुत्री अहाँके मीसा भारती। 2014 हारलाके बाद 2019 हारलाके बाद 2024 में अलग माहौल छै। प्लस मोदी जी के लास्ट कैंपेन जे बिहार में जाहिमे कहलखिन जेल भेज देबै, भले ओ काराकाट से पटना साहब तक, खास कऽ यादव कास्ट जे छै से। लेकिन जे ई 8 गो सीट छै, हमसब एहिठमा 8 गो सीटमे सँ अपन जे जे कहि सकै छी एग्जिट पोल नहि कहि सकै छी, एगो अनुमान जे कहि रहल छी जे त्रिकोणीय 8 गो मे सँ 3 जगह छै त्रिकोणीय मुकाबला छै। अहाँके काराकाट भऽ गेल, अहाँके खास कऽ के अहाँके आरा और जहानाबाद, एहि 3 गो जे छै से अहाँके त्रिकोणीय कांटे के मुकाबला बीजेपी के संगे कतौ निर्दलीय उम्मीदवार, कतौ अहाँके पवन सिंह देखा रहल छै। लेकिन बाकी जे 5 गो छै ओहिमे एनडीए स्टेबल छै। लेकिन ई जेना जेना इलेक्शन कैंपेन स्टार्ट भेलै, मंगलसूत्र से लए कऽ पीओके से लए कऽ अहाँके हेलीकॉप्टर यात्रासँ, केक कटनाइसँ लए कऽ अहाँके केक कटनाइसँ लऽ कऽ अहाँके खेनाइ पर अहाँके भेलै अहाँके रामविलास लोजपाके जे स्टार्टिंग जे वायरल भेलै जमीवला भाषण, ओहिठमा गाली गलौजके संगे माता पिता पर, प्लस अहाँके जे हेलीकॉप्टर पर यात्रा भेलै लगातार मुकेश सहनी संगे तेजस्वी यादवके, प्लस अहाँके एहिमे जे जोर भेटलै अहाँके एहि एपिसोड पवन सिंहके एपिसोड भए गेल सकै छी, या पूर्णियाके पप्पू यादवके एपिसोड, या झंझारपुरके जे लोकेशनमे हमसब एखन लाइव छी, झंझारपुरके गुलाब यादव। तऽ निर्दलीय उम्मीदवार बहुत मायने मानै छै। जेना कोलका लाइवमे हमसब कहने रहौं 15,700 करोड़ रुपयाके उगाही होइवला छै, सेहो उगाही होइवला छै। लेकिन छै से एते सारा पैसा जे अडानी जी कॉर्पोरेट हाउस एते परेशान छै, ओ किया परेशान छै, आखिर 4 जूनके की होइवला छै। तऽ बहुत सारा सवालके जवाब अहाँके भेटत 1 जूनके वोटिंग खसलाके बाद। हमसब जे एग्जिट पोल बतायब, आ प्लस जे और पूरा चैनल जे छै से नेशनल चैनल से लए कऽ अहाँके सेंट्रल, प्लस एगो और बाइट जे छै से जे वायरल भऽ रहल छै अहाँके, आखिर मोदी जी के एगो फोटो वायरल भऽ रहल छै जे हमहूँ सब ओकर अहाँके रातिमे डालब, पैर छुबैके आखिर जे छै से की नमन जे हुनकर लोकसभाके सीट छै ओतौ अहाँके जे छै से एहिठमा स्मृति ईरान से लए कऽ मनोज तिवारी से लए कऽ जे भी एक्टर एक्ट्रेस से लऽ कऽ अहाँके जे एनडीए के उम्मीदवार छथिन से बनारस से लए कऽ काराकाट तक पूरा फुल कैंपेन भेलै एहिठमा। स्टार प्रचार से लए कऽ अहाँके पवन सिंह के अगेंस्टमे, प्लस अहाँके कोलका हमसब क्लिप देखने हैब, सुनने हेबै जे हमसब कहने रहौं जे अजय राय वर्सेस मोदी भऽ रहल छै, ना कि प्रधानमंत्री मोदी वर्सेस अजय राय भऽ, जे राहुल गांधी कहलथि, जे प्रियंका गांधी कहलथि जे धनवान के पार्टी छै। तऽ कहीं ने कहीं इलेक्ट्रल बॉन्ड जे बेरोजगारी पर हमसब कहबे करलहुँ जे एहि बेरका इलेक्शन रोजगार बेरोजगार पर कांग्रेस महागठबंधन इंडिया गठबंधन रहलै, कैंपेन केलकै। लेकिन ओहिठमा एनडीए के यदि कैंपेन भेलै तऽ मोदी के गारंटी, मोदी के जेल भेजे के 400 दीजिए, हम पीओके अपना लाएंगे, आ प्लस अहाँके मंगलसूत्र। आ प्लस लास्टमे जुमलाबाजी जे भेलै अहाँके मुजरावाला। तऽ बहुत सारा छै जाहिठाम प्रधानमंत्री मनमोहन सिंह अहाँके जे छै आइ जे प्रेस कॉन्फ्रेंस केलथि, आइ जे ट्वीट केलथि, प्लस प्रेस कॉन्फ्रेंसमे अपन कहलखिन जे एहि बेरका जे मोदीके 2024 के मोदीजीके भाषण छै प्राइम मिनिस्टरके, ओ काफी छै से लो लेवलके भाषण रहै। तऽ कहीं ने कहीं एएनआई के ओ इंटरव्यू गोदी मीडिया के देलो 40-42 गो इंटरव्यू, प्लस लगातार कैंपेन में कैंपेन अहाँके अभिनेत्री से लेकर अभिनेता तक, आ प्लस अहाँके पवन सिंह से लए कऽ अहाँके मीसा भारती तक के जे अहाँके प्लस एहिठमा कहीं ने कहीं यदि इंडिया गठबंधन के 5 गो सीट एतै या 3 गो सीट में स्थिति बहुमत हमसब बता रहल छी बहुत बढ़िया स्थिति छै इंडिया का, 3 गो बदलाव 4 भऽ सकैए 5 भऽ सकैए, किछु कहि नहि सकै छी कियाकि आइ इलेक्शन समाप्ति भेलै हँ। 24 घंटा के टाइम छै लोकके पास, 36 घंटा का, तकर बाद लोग वोट कऽ सकैए, 7 तारीख के लास्ट इलेक्शन छै। लेकिन बाकी जे 6 चरण के बितले हँ ओहिसँ कनि लैंग्वेज वाइज कनि कम रहलै 7वां चरण, कियाकि काफी वीआईपी एरिया कहि सकै छी, पॉश एरिया कहि सकै छी, आरा, बक्सर, जहानाबाद, काराकाट, वैशाली, पटना साहेब, पाटलिपुत्रा, तऽ जे भी क्षेत्र छै अहाँके काफी छै। लेकिन अबैवला दिन की हैत ओ तऽ 4 जूनके मालूम पड़त, लेकिन अबैवला समय अबैवला दिन काफी अहम छै। अहूँ सब परसू खुना लास्ट 1 जूनके वोटिंग करू 7वां चरणके, आ 7वां चरणके वोटिंग करू और एहि महापर्वमे जरूर शामिल होइयो, ताकि जे छै से देशके एगो नया प्रधानमंत्री भेटे, और प्रधानमंत्री के भेटे के संगे संगे इहो जे छै से एगो देशके एगो नया नेताके जरूरत छै। और कि संविधान बदले के जे माहौल छलै, संविधान पर जे सवालिया निशान रहै संविधान पर, ओहो भेटतै कि नहि, तमाम सारा सवालके जवाब छै अहाँके 1 जून के बीच में हमसब हेबे करब, आ प्लस 4 तारीख के अहाँके इएह रहै उसका न्यूज। सब गोटाके धन्यवाद। अहाँ समाचार जरूर मिथिला समाचार मन की बात एपिसोड में स्वागत है अहाँ सबके, और फिर हमसब काल्हि भेटै छी और काल्हि फेर अपडेट करब कोलका की एजेंडा रहै छै। परसू अपना वोटिंग छै, लास्ट चरण के छै। महापर्व के चुनाव प्रचार शोर मोहल्ला मोहल्ला शांत भऽ गेलै हँ पूरा ऑल इंडिया में। लगभग जते सीट पर बचल है 58 गो सीट पर जे बचल छै ओ हेतै। यूपी में किछु सीट, बनारस के सेहो सीट छै जे हम डिस्कस करब, काराकाट के हॉट सीट छै, या जहानाबाद में किछु और एक्स्ट्रा हेतै कि नहीं इंडिया गठबंधन के लिए। तो बहुत सारा सवाल छै, बहुत सारा जनता के पास जवाब, संविधान बचबै के बात छै कि नया सरकार के छै, कॉर्पोरेट हाउस में कॉर्पोरेट हाउस में समस्या छै, कॉर्पोरेट हाउस में पैसा के उगाही किया कर रहल छै, आखिर 4 तारीख के की होय वाला छै, क्यों कहि रहल छै इंडिया गठबंधन के 250-300 आबि रहल छै, क्यों कहि रहल छै एनडीए के आबि रहल छै, ओ तमाम एक्टिव को हम सब कबे करब, एहि डिस्कशन अखन नहि करब। हम सब भेटै छी फेर अहाँके काल्हि नहि परसू फेर लाइव हैब अपन एक्जिट पोल के संगे संध्याकालीन राति में 8 बजे। सब गोटाके धन्यवाद। जय मिथिला, जय गोरा, धन्यवाद। मैं कमेंट भी किए थे, देखिए ना।